नमस्कार, स्वागत है अपने सबके मिथिला चैप्टर चैनल पर। एक कार्यक्रम के नाम है फेस टू फेस। आइ हमरा सभक संग छथि शरद झा। शरद झा इंजीनियर छथि, एखन नेता छथि, मने मिथिला मैथिलीके लेल काज करै छथि। शरद जी दिल्ली विश्वविद्यालयमे हंसराज कॉलेजमे सेहो पढ़ैत रहथि ग्रेजुएशनके समयमे, फेर बेंगलोरसँ इंजीनियरिंग केला, पुनः MBA केला, एखन पॉलिटिक्समे छथि। तऽ कहलहुँ ई जे एकटा इंजीनियर कोना पॉलिटिक्समे आबि गेल छै, मिथिला मैथिलीके नामपर अपन एकटा ब्राइट कैरियर छोड़िकऽ मिथिला मैथिलीमे लगा रहल छै। हुनकर जे यात्रा छनि, टेकटारि गामसँ अबै छथि शरद जी, टेकटारिसँ दिल्ली, दिल्लीसँ मिथिला, एकटा त्रिकोण बनै छै। एहि त्रिकोणपर हिनकर कोना यात्रा रहलनि हेँ ताहिपर हिनकासँ आइ सब गपशप करब। पहिने हम हुनका स्वागत करै छियनि। स्वागत है शरद जी अपनेके स्टूडियोमे। बहुत बहुत धन्यवाद। पहिले हमसब ई जानऽ चाहब शरद जी जे टेकटारि अपनेके गाम भेल, अपने गामसँ बाहर एलियै, इंजीनियरिंग केलियै, केना एलियै ओतऽसँ एतऽ तक? ई मिथिला आन्दोलनमे अयबाक इहो एकटा प्रमुख कारण छलै जे पलायन, मिथिलासँ हरेक स्तर पर पलायन होइ छै जी। पढ़ऽके लेल पलायन, नौकरीके लेल पलायन जी, स्वास्थ्य उपचारके लेल पलायन जी, तऽ ओ जे पलायन छलै से पढ़ऽके लेल पलायन छलै जी। तऽ वएह पलायित भेलियै। चूँकि सब कहलकै जे दिल्ली विश्वविद्यालयसँ पढ़बै, चूँकि ओहि टाइपके विश्वविद्यालय नहि छै अपना मिथिलामे जी या बिहारमे, तऽ तोहर फ्यूचर नीक हेतौ। तऽ दिल्ली विश्वविद्यालय आबि गेलियै। मैट्रिकमे बहुत नीक मार्क्स आयल रहै, जिला टॉपर रहियै हम अपन बैचके जी, दरभंगा जिलाके। तऽ एलियै पढ़ैके वास्ते, दिल्ली विश्वविद्यालयमे एडमिशन भेलै। एडमिशन भेलाके बाद जहन बहुत रास लोक सबसँ मिललै, ओहिमे मिथिला संघ छलै, आदरणीय भोगेन्द्र झा जी, अखिल भारतीय मिथिला अखिल भारतीय मिथिला संघ, ओ मिथिलाके डोमेनमे काज करै छलै दिल्लीके अन्दर। सांसद भोगेन्द्र झा के स्थापना कयल ई रहनि। हाँ जी। और भोगेन्द्र झा जी बड़ा मानै छलथि हमरा सबके। हमसब 2-3 टा लड़का छलहुँ दिल्ली विश्वविद्यालयके, से सप्ताहान्तमे हुनका लगमे जाइ छलियै। ई कोन सालके बात? ई 94-95 ईस्वीके बात। 94मे हम दिल्ली विश्वविद्यालयमे हंसराज कॉलेजमे जियोलॉजी ऑनर्समे हमर दाखिला भेल रहै जी। तऽ बड़ा हंगामा भेल रहै अपना सबके इलाकामे जे दिल्ली विश्वविद्यालयमे, ओहोमे हंसराज कॉलेज बड़ा प्रतिष्ठित कॉलेज छलै, तऽ ओ बजबै छलै। तऽ हमर सांसद छलै, तऽ हम मधुबनी, हमर जिला अइ दरभंगा लेकिन संसदीय क्षेत्र मधुबनी रहलै हमेशासँ। अच्छा। तऽ 34 गुरुद्वारा रकाबगंज रोड, हमरा तऽ एड्रेस अखन तक याद अइ। तऽ ओतऽ शुक्र शनिके रातिमे, आओर ओतेक ईमानदार नेता हम अपना जिन्दगीमे अखन तक नहि भेटल हँ। तऽ ततेक ईमानदारीसँ, चूँकि ओतेक तऽ हुनकर आर्थिक स्थिति नहि छलनि बहुत नीक, जे भेटै छलनि सैलरी वगैरह से, तऽ हमरा सबके खिचड़ि खुअबै छलथि हेँ। हमसब खिचड़ि सन्ना आओर बहुतसँ बहुत जे बड्ड होइ छलनि जे बहुत ज्यादे खातिरदारी हिनका सबके कऽ दियनि, तऽ हमरा याद अइ जे अंडा कढ़ी आ भात हुनका ओतऽ हमसब खेने छी। खेने छी। तऽ इएह सब जर्नी चललै। फेर अखिल भारतीय मिथिला संघ के बाद? अखिल भारतीय मिथिला संघसँ हमसब कोनो ओहिमे मतलब कोनो पदाधिकारी अधिकारी नहि छलियै, लेकिन हमसब छात्र रहियै तऽ मदद करियै। बसमे हमहूँ सब लोक लबियै। मावलंकर हॉलमे होइ समयमे मिथिला संघके कार्यक्रम, तऽ हमहूँ सब दिल्ली विश्वविद्यालय दिससँ बसमे लोक सबके अनियै, अपनो अबियै बसमे नीचाँमे बैस कऽ। जब DTC बसमे लोक नीचोमे बैसै, हरियर रङ्गके DTC बस होइ छलै। तऽ ताहिसँ जर्नी शुरू भेलै। फेर ओहिके बाद हम इंजीनियरिंगमे चलि गेलहुँ। फेर देश विदेश, बहुत सारा देशमे, 12-14 टा देशमे घुमलहुँ, नौकरी जे होइ छै व्यवसाय। दर्शक लोगन, शरद जी बहुत रास बहुराष्ट्रीय कंपनी MNC कंपनीजमे रहथि पहिले, एहि आन्दोलनमे आबऽसँ पहिले, जेनाकि विप्रो आओर एहन एहन जे आओर कंपनी सब ताहिमे। हम ई हमरा लेल ई कौतूहलके विषय अइ जे एकटा जियोलॉजी ऑनर्स करैवला लड़का इंजीनियरिंगमे जाइ छथि, फेर इंजीनियरिंगसँ MNCs मे काज करै छथि, पुनः दिल्लीमे 2017मे अपन व्यवसाय शुरू करै छथि आ पुनः आन्दोलन दिस चलि जाइ छथि। अपना मिथिला मैथिलीके, अपना अपना देश दुनिआके, देश जखन हम कहै छी तऽ हम देश मने अपन क्षेत्र कहै छी, देश मने कृपया एकरा भारत नहि लेल जाय, हमर क्षेत्रके गप कहै छी। तऽ अपना देश दुनिआके सोह लै छथि आओर अपन सबटा ब्राइट कैरियर छोड़िकऽ, अपन बिजनेस छोड़िकऽ ओ मिथिला दिस चलि जाइ छथि। ई केना होइ छै, जहन कि एखन समय छै सब अपन कैरियर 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 करैत रहै छै? देखियौ, छै कि अहाँ अगर कैरियर पर्सपेक्टिव लेबै तऽ ई सबटा चीज एकटा गेम छै, जेना हम देखलियै। आओर बहुत सारा चीज अचीवमेंट कऽ कऽ भी किछु नहि होइ छै, आओर अगर अहाँ किछु खास अचीवमेंट करबै तऽ बहुत सारा चीज भऽ जाइ छै। तऽ बहुत सारा चीज अचीव कऽ के की करतै लोक? बहुत सारा जेना अहाँके 25 लाखके पैकेजसँ 50 लाखके भऽ जायत, 50 लाखसँ करोड़के पैकेज भऽ जायत, अहाँके मासिक वेतन 50 हजारसँ 2 लाख भऽ जायत, 2 लाखसँ 5 लाख, 10 लाख, 20 लाख। सामान्यतः आदमी एतबे अचीव करै छै। किछु असामान्य परिदृश्यमे लोक करोड़ोमे जाइ छै। तऽ आदमीके एते जरूर होबऽके चाही कोनो भी व्यक्तिके लेल जे अहाँके कतहु हाथ नहि फैलाबऽ पड़ै, लेकिन अहाँके जिन्दगी अगर कोनो एहन काजक प्रति समर्पित हुए जकर बहुत खास जरूरत छै और ओ अहाँके जुड़लासँ, अहाँके समर्पण केलासँ अहाँके टाइप या अहाँके देखलासँ किछु आओर टाइपके प्रतिभा या आओर वर्ग ओहि खास चीजसँ जुड़ै, तऽ ओहिके लेल अगर समर्पण कयल जाय जिन्दगीमे तऽ कोनो अनुचित नहि छै। तऽ एहन समर्पण करऽवला और हम ही अकेले नहि छी, और बहुत सारा लोग छथिन, बहुत सारा लोग। छात्र जीवनमे राजनीतिसँ वास्ता रहल अपनेके? छात्र जीवनमे अहाँ डायरेक्ट अगर कहब तऽ राजनीतिसँ नहि छलै, लेकिन हँ ई जरूर छलै जे बचपनमे हमसब शाखा लगबै छलियै तऽ संघसँ जुड़ाव छलै, अखिल भारतीय विद्यार्थी परिषदसँ जुड़ल छलियै। कोनोमे पद और एहन अगेन हम कहै छी जे नहि छलै, लेकिन हँ हमर विचारधाराके क्लोज छलै। तब तक कोनो एहन मिथिलाके लेल आन्दोलन या ई सब नहि होइ छलै। तऽ बार बार ई कौतूहलता अबै छलै जे राष्ट्रवाद आ मिथिलावादमे की अन्तर छै। तऽ चिंतन चललै कते साल तक ई जर्नी चललै, हमरा लगैए 10-15 साल तक ई जर्नी मनमे चललै जे राष्ट्रवाद मिथिलावाद दुनूमे की सम्पर्क छै, की सम्बन्ध छै, दुनू एक छै कि नहि छै। तऽ लास्टमे हम अपन कंक्लूजन निकाललियै, अपन मनमे व्हाइट पेपर बनेलियै जे दुनू एके छै। अगर मिथिलावाद प्रस्फुटित हेतै, मिथिलावाद आगाँ बढ़तै तऽ एकरे वास्तविक और एकरे मने अगिला जे स्वरूप छै देश स्तर पर से राष्ट्रवाद छै। ई बात कॉमरेड भोगेंद्र झा सेहो लिखै छथिन। हाँ, तऽ हुनकासँ बहुत सारा बात पर विभेद भऽ जाइ छलै ओहि समयमे, आओर फिर किछु बात पर सहमतियो रहै छलैए। चूँकि अपने एबीवीपी में रहिए जी, फेर ओकर बाद एबीवीपी के बाद फेर वएह कोनो हमसब नौकरी चाकरीमे देश विदेश करीब 12-14 टा कंट्रीमे हमर भ्रमण भेल। अपन चूँकि पहिले एनटीपीसी ज्वाइंट वेंचरमे रही, हमर कैरियरके शुरुआत 2000 में भेल रहै जी। ओहिके बाद फेर एसएल टेक्नोलॉजीमे रही as a subject matter expert EPC डिवीजनके जी। ओकरो कारण बहुत सारा देशमे गेलियै, बहुत सारा विश्वके बहुत इम्पोर्टेंट प्रोजेक्ट पर हम काज केने छी। ओकर ऑटोमेट करऽमे हमर बहुत बड़का योगदान रहल है। जेनाकि हम 2-3 टा एग्जाम्पल अहाँके देब जी। जे कोची एयरपोर्ट अगर गेल हैब अहाँ सब, कोचीन, कोची जी, कोचीन एयरपोर्ट के अगर अपने सब नाम complete automation, complete automation Tata consultancy services के भेटल छलै जी। ओकर पूरा कंप्लीट एयरपोर्ट के ऑटोमेशन के डायरेक्टर हम छलियै। ओहो अच्छा, माने हम ई कही दर्शकवृंद जे आब जे हमसब अगिला बेर कोचीन एयरपोर्ट पर जाय तो ओतऽ गर्वपूर्वक कही जे मैथिलक बनायल एयरपोर्ट, एकटा सुदूर दक्षिण भारतमे मैथिलके बनायल एयरपोर्ट पर जखन अपने पैर राखब खूब नीक लागत। नीक तऽ इहो लागत जे एहि ब्रेकके बाद पुनः अपने सब आयब हमरा सबके देखब। ब्रेक के बाद पुनः अपने सबके स्वागत है। ई मिथिला चैप्टर चैनल है, कार्यक्रम के नाम है फेस टू फेस। आइ हमर अतिथि छथि शरद झा। शरद जी, मिथिला आंदोलन में एखन जे व्यक्ति सक्रिय छथि ओ कोनो न कोनो पार्टी के लोक छथि, विशेष कर नेतृत्व के जे हम गप करै छी। जेना तेलंगाना आंदोलन में भेल रहै, तेलंगाना जे अलग भेलै, भले ही ओ कोनो पार्टी के लोक रहथि, मुदा जखन तेलंगाना राज्य के बात होइ तो एकटा अलगे पार्टी भऽ जाय। माने अगर कोनो पार्टी ली तऽ अगर कोनो आदमी कांग्रेसमे छथिन तो कांग्रेस छै एकटा स्वतंत्र पार्टी, लेकिन जहन तेलंगानाके बात हेतै तऽ ओ कांग्रेसके पार्टी नहि छै, ओ तेलंगानाके अपन मांगके पार्टी भऽ जाइत रहै। मिथिलामे ई चीज नहि छै, से किया? एकदम करेक्टली अहाँ कहलियै, नहि छै, लेकिन होबाक चाही और भेनाइ शुरू भेलैए। हमरा पास जे तथ्यात्मक जानकारी छै, चूँकि डिफरेंट पार्टीके लोक सबसँ गपशप तऽ होइत रहै छै ऑफ रिकॉर्ड पर, तऽ सबके आब मनमे देखियौ, जे क्षेत्रीय पार्टी होइ छै तकरा मनमे कोनो विशेष उद्गार नहि हेतै। हम क्षेत्रीय पार्टीके तरफ अहाँके इंगित कऽ देलहुँ, जे राष्ट्रीय जनता दल होइ चाहे JDU होइ, लेकिन जे राष्ट्रीय पार्टी छै तकरा मनमे ई विचार आब मंथन चालू भेलैए जे मिथिलाके अलग सांस्कृतिक विरासत छै, अलग भाषा छै, तऽ एहि सब आधारपर ओतऽके हरेक टाइपके समीकरण भी अलग छै, तऽ ओतऽ किया नहि अलग चीज होइ। आब ओ सब कते पर सजग छथि, कते सजगताके साथ विमर्श कऽ रहल छथि, एहिपर कते आगाँ बढ़लथि है, ओ तऽ हुनकर सबके इंटरनल प्रोसेस छै, ओहिमे हम अहाँ नहि बुझि सकै छी। लेकिन हमरा जते ऊपर झापर जे कहै छी अपने सब, ताहिसँ आइडिया लागल है जे ओ सब कतहु ने कतहु एहि बातके गम्भीरतासँ विचार मंथनमे लेलखिन, लऽ लेलखिन। मिथिला राज्य आंदोलनके जे नेतृत्व छै एहिमे एकटा खास मने वर्गके जातिके मने हम गप करै छी, एकटा खास जातिके रिप्रेजेंटेशन छै, नेतृत्व एखनो एकटा खासे जाति लगमे छै। की नहि लगैए जे ई एकटा कारण छै जे जनसामान्य जे छै से आंदोलनसँ कटि जाइ छै? देखियौ, ई की छै ने, ऊपरी पटल पर सतही स्तर पर अगर अहाँ देखबै तऽ ई बात छै मार्केटमे आओर झलकैतो छै। एहि दुआरे झलकै छै कि हम ब्राह्मणके लेल कहै छी, हमहूँ ब्राह्मण कास्टसँ छी, हमरा गर्व अइ जे हम ब्राह्मण छी, ओहिमे कोनो दिक्कतके बात नहि होबाक चाही। लेकिन जहाँ तक राजनीतिक बात छै तऽ ई सिर्फ जे एकर विरोध करै छै या जे विपक्षमे छै एहि मुद्दाके लऽ कऽ, तकरा किछु ने किछु बाजऽके लेल चाही, तऽ किया नहि बजथिन। हमरा सबके साथे तऽ एहन सैकड़ो, एगो दूगो नहि, सैकड़ो एहन आन्दोलनी छथिन जे ब्राह्मणके इतर छथिन। हाँ, ई बात जरूर छै जे अहाँ ब्रिटिश इंडियाके समयसँ कि ओहूसँ पहिलेके समयसँ पूरा भारतमे जे भी आन्दोलन भेलैए, चूँकि ब्राह्मण समाजके इंजन होइ छै तऽ नेतृत्वकर्ता ब्राह्मण रहलैए। ब्राह्मण समाजके इंजन होइ छै केना? एहि दुआरे इंजन होइ छै कि जहन सामाजिक व्यवस्था कायम भेलै तऽ जे आदमी पिछड़लै ओ पीछा चलि गेलै। ई समाजमे आगाँ छलै पहिलेसँ। केना पिछड़लै? पिछड़लै ओकर डिफरेंट रीजन चर्चा भऽ सकै छै, ओ कोन कारणसँ पिछड़लै, ओहिमे आओर ककर सहयोग या असहयोग रहलै। लेकिन कतहु ने कतहु जहन अहाँ राजा राम मोहन रायके समयसँ लेबै, चाहे सती प्रथाके विरोध भेलै या विधवा पुनर्विवाहके संजोग बनलै या बाल विवाहके विरोध भेलै या इवन तक कि आज़ादीके आन्दोलनमे, तऽ ई प्रमुखतासँ अहाँके देखायत। लेकिन हम ओहिमे फेर कहै छी, शुरुआत इंजन करै छै लेकिन ओहिमे बॉगी बहुत सारा रहै छै। बॉगी दर्शक लोकनि, शरद जी एखन कहै छलाह जे ब्राह्मण समाजके इंजन होइए, एहि स्टेटमेंटसँ मिथिला चैप्टरके कोनो कर्मीके कोनो लेना देना नहि अछि। जी, तऽ जते भी बॉगी छै ओ मिलकऽ एकटा धारा बनै छै, आ ओ धारा जहन आगाँ बढ़ै छै तहन अहाँ जे भी अचीव करऽ चाहै छियै, चाहे जे अचीव करऽके लेल चललियै, तहन अहाँ ओहिके आसपास पहुँच पबै छियै। तऽ ई धारामे अब सर्व समाज जुड़ि गेलैए। ई सर्वहाराके आन्दोलन छै, एहिमे दलित सर्वधाराके आन्दोलन छै, लेकिन मिथिलावादी पार्टीके अध्यक्ष लगातार 2 बेरसँ ब्राह्मण छै। नहि, मिथिलावादी पार्टीके अध्यक्ष सुजीत यादव जी छलखिन हेँ, संस्थापक अध्यक्ष जी, और दोसर अध्यक्ष शरद झा छै। क्षमा करी हमरा, अपने से पहले सुजीत यादव जी छलखिन हेँ। ई एकटा नीक पहल जे हमर अध्यक्ष मिथिलावादी पार्टीके एहिसँ पहले सुजीत यादव जी छलाह। ई मॉडल कोनो आन आन पार्टी किया नहि अपना रहल छै, या आन आन आन्दोलनी जे अपना एहिठाम संस्था सब से सब? तऽ हम इएह कहऽ चाहब, देखियौ दूटा विषय छै जाहिपर गहन चिन्ताके जरूरत छै और चिन्तनके जरूरत छै। जे बहुत सारा एहन कल्चरल ऑर्गेनाइजेशन छै, हमरा लगैए हजारोमे हेतै मिथिला मैथिलीके नाम जी। तऽ हम तऽ सबसँ इएह आह्वान करबनि आ डिफरेंट पार्टियोसँ आह्वान करबै, जेना अपने कहलियै तेलंगानावला विषय, तऽ अहाँके जाहि पार्टीसँ राजनीति करैके अहाँ करियौ, हमरा सबके ओहिसँ कोनो आपत्ति नहि। अगर अहाँके ओहि पार्टीमे मान सम्मान, अगर अहाँके ओहिमे फ्यूचर देखायत ओतहि करियौ, अगर ओहो नहि देखाइत हुए तऽ अबियौ, हमरा सबके ओतऽ स्वागत अइ। लेकिन राजनीति कतहु करियौ, लेकिन जहन मिथिलाके नाम अबै, मैथिलीके नाम अबै, मिथिलाके विकासके बात होइ, तऽ जरूर एक बेर सोचियौ कि माँ जानकीके लगमे सेहो अहाँके मुँह देखाबैके अइ जी। तऽ माँ जानकी लग जहन बैसबै पूजा अर्चना करै लेल तऽ ओतऽ शर्मसार नहि होबऽ पड़ै, अपनासँ आँखि मिला सकी, अपनासँ आँखि मिला सकी। मिथिलाके आन्दोलनमे एकटा अहूँ सब देखने हैब दर्शक लोकनि, हमहूँ देख रहल छी, मिथिलाके जतेक एखन संस्था सब अइ ओकर जे कार्यक्रम वगैरह सब होइए ताहिमे एकटा जय जय भैरव पर सबके ठाढ़ होयबाक परम्परा विकसित भऽ रहल अइ, एकरा केना मानै छियै, केना देखै छियै अपने? देखियौ, एकर दूटा पहलू छै। अगर सांस्कृतिक पहलू लेबै तऽ जे कोनो सांस्कृतिक संगठन छै ओ जे अपन आपसमे तय करता ओकर, लेकिन पब्लिकली कोनो मैंडेटरी नहि होबाक चाही। ई हमर पर्सनल पक्ष है। हमर मिथिलावादी पार्टियोके तरफसँ हम नहि बाजि रहल छी, शरद झाके पर्सनल पक्ष है जे ई मैंडेटरी नहि होबाक चाही। एहि दुआरे कि बहुत सारा धारा छै मिथिलाके अन्दर, सब धारा अहाँके एहि बातके सपोर्ट करत कि नहि करत से हमरा नहि जानि, और अगर करत सब मानि लेत तहन कोनो दिक्कत नहि, लेकिन ककरो कम्पल्सन नहि होबा करबाक चाही कोनो भी विषय पर कि अहाँके ई काज करबाक अइ। मिथिलामे जे मुसलमान छै शरद जी, ओ आन्दोलनमे कतहु देखार नहि होइए। अहाँ एकदम सही बात कहि रहल छी, लेकिन ओहूमे अखन किछु लोकसब एला है, जुड़ला है। अखन चंदौना सीतामढ़ी हाँ महाविद्यालय छै, चंदौना महाविद्यालयमे दूटा अखन चंदौना महाविद्यालय अहियो लेल प्रासंगिक अइ जे मैथिलीके एकटा बहुत बड़का लेखक रामचंद्र मिश्र मधुकर ओही कॉलेजमे मैथिलीके प्रोफेसर रहथि जी। तऽ ओतऽ दूटा लेक्चरर छथि, ओ अकलियत समाजसँ छथि। अखन किछु दिन पहिले, करीब 2 महीना पहिले हमरा हुनकासँ भेँट घाँट भेल। अखन हम संजोगसँ नाम नहि याद आबि रहल अइ, जालेके छथि ओ जी। तऽ ओ खुद हमरा किनको मार्फत संवाद दऽ कऽ हमरासँ मिलला आओर कहला जे हम प्रोफेसर छी, लेक्चरर छी, तऽ हम बहुत ज्यादे भागा भागीवला काज नहि कऽ सकब, लेकिन अहाँ सबके जे प्रवक्तावला काज, एहि सब टाइपके लिखा पढ़ीवला काजमे हमरा जतऽ अहाँ यूटिलाइज करऽ चाहै छी ततऽ अहाँ यूटिलाइज करियौ, हमसब तन मन धनसँ साथ जुड़ै लए तैयार छी। आओर जमीनियो स्तर पर संघर्षक सेनानी छथि अलीनगर दिसके, जिम्हर मुसलमान समुदाय अकलियत समुदाय बहुतायतसँ छथिन। गुलफाम रहमानी छथि, बहुत तत्परताके साथ मिथिलावादके झंडा उठेने छथि। और ओहि इलाकासँ तऽ हमरा लगैए अनेको सैकड़ो हमर केवटी केवटी हमर सबके विधानसभा है, ओतऽसँ काल्हिए जीशान शम्स कऽ के एकटा लड़का है, अखन दिल्ली आयल है, अबिते मात्र फोन केलक जे भैया दिल्ली एलियै तऽ सबसँ पहिले अहाँसँ भेँट करबै, चूँकि हमसब मिथिलावादी छी और अहाँ हमर सबके नेता छी। तऽ ई सब पॉजिटिव चीज छै। दर्शक लोकनि, एकटा पॉजिटिव चीज भऽ रहल अइ, मिथिलामे सब जातिके लोक, सब वर्णके लोक, सब धर्मके लोक एकठाम आबि रहल छथि। एखन मात्रा थोड़ छै, कम छै, मुदा उम्मीद करी जे आबऽवला दिनमे मात्रा बढ़तै, सब गोटे एक सङ्गे एता, एकठाम एता, तखने हमरा अहाँके आवाज ई सुनत। राज्य चाही, राज्यके की औचित्य, राज्य कोना बनतै, मैथिलीके आन आन क्षेत्रमे जे मैथिलीके बोली अइ से सब गोटे एकठाम कोना एता, अहियो सब पर शरद जीके विचार लेबनि एहि ब्रेकके बाद। ब्रेक के बाद पुनः अपने सबके स्वागत है। ई मिथिला चैप्टर के कार्यक्रम फेस टू फेस है। आइ हमर अतिथि छथि शरद झा। शरद झा मिथिलावादी पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष छथि। शरद जी, मैथिली में बहुत रास बोली छै मैथिली के। ई राजनीतिक परिदृश्य में एखन एकटा नव चीज चलै छै जे ई आन भाषा, ई आन भाषा, अंगिका के आन भाषा मानल जा रहल छै। बिहार सरकार एहिके पक्ष में अपन बहुत रास क्रियाकलाप जे कि ओकरा नहि करबाक चाही सेहो केलकै, अकादमी वगैरह सब बनाकऽ मैथिलीके बाँटल जा रहल छै ठाम ठामसँ राजनीति कऽ कऽ, पॉलिटिक्स कऽ कऽ। एहनमे मैथिलीके लोक एकठाम कोना हेतै? पहिले तऽ एहिसँ एहिके जवाब देबऽसँ पहिले हम किछु तथ्यात्मक गप करऽ चाहब जे बिहार सरकारके ज्यादे रोल छै एहिमे, जे एक मैथिलके दोसर मैथिलके खिलाफ ठाढ़ करऽमे बहुत स्तर तक सफल भऽ गेलै। सफल एना भेलै जे केंद्रीय मैथिली जकरा कहै छियै, जे जकर केंद्र दरभंगा छै, ओहिके अगल बगलके 5 7 गो 8 गो जिला, तकरा खिलाफ ओकरे बगलमे एकटा बज्जिका बोलीके कहऽ लगलै जे ई मैथिली नहि छै, जेकि मैथिलीएके एकटा बोली छै। ओकरे खिलाफ अंगिका जे एकटा मैथिलीएके बोली छै तकरा खिलाफ कऽ देलकै जे मैथिली नहि छै। आ बहुत हद तक ओसब सफल रहलै। तऽ इहो मिथ सबके तोड़बाक छै। एहि दुआरे कि हम बहुत सारा यात्रा जिन्दगीमे केलहुँ, हम देखलियै, और ओहि सब एरियामे अहूँ सब गेल हैब जी। गोपालगंजसँ लए कऽ आओर बनारसके बीचमे हमरा लगैए 5 सँ 6 डायलेक्ट्सके भोजपुरी बाजल जाइ छै। गोपालगंजमे कम्प्लीटली डिफरेंट डायलेक्ट्समे भोजपुरी बाजल जाइ छै आओर जे केंद्रीय भोजपुरी छै, जकरा भोजपुर, आरा के भोजपुरीसँ बहुत डिफरेंट छै। तहिना गोरखपुरके भोजपुरी डिफरेंट छै आराके भोजपुरीसँ, तहिना बनारसके भोजपुरी डिफरेंट छै। ओ तऽ अपना एहिठाम कहल जाइ छै जे 5 किलोमीटर पर या 5 कोस पर तऽ बदलि जाइ छै टोन। तऽ अहिना बंगालमे जेबै। हम बांग्लादेश तक गेल छी, हम ढाकामे 3 बेर, 4 बेर प्रवास केने छी। अहाँके बंगाल बॉर्डर जे बिहार जतऽ शुरू शुरू होइ छै, कटिहारके, ततऽसँ लऽ कऽ बांग्लादेश तकमे जाकऽ छओ डायलेक्ट्सके बंगाली बाजल जाइ छै। तऽ ई सब डायलेक्ट छै मैथिलीके। ताहि दुआरे कहल जाइ छै एकटा समेकित लाइनमे कि मैथिली फूल नहि फुलवारी छै। ई एकटा फुलवारी भेलै, एकर डिफरेंट फूल छै। अंगिका एकर फूल भेलै, बज्जिका एकर फूल भेलै, पछमाहा, दक्षिणाहा, केंद्रीय मैथिली सब एकर फूल छै। तऽ मैथिली जे एकटा व्यापक विस्तृत भाषा छै, आब एहिके बारेमे किनको ज्ञान नहि छनि तऽ हुनका ज्ञान लेबक चाही। हँ हँ हमरा जे चीजमे जाके आगू तकर तऽ हमरा सम्यक अध्ययन चाहबे करी। एहि पर एकटा आओर सवाल हमरा अपनेसँ पूछऽके इच्छा होइए जे अपने पार्टीके जतेक प्रेस विज्ञप्ति सब अबैया, सबटा हिन्दीमे अबैया आओर अपने मिथिलामे काज करै छी, तऽ ई दुनू कंट्रोवर्सी एक संगे केना? हँ, एकदम। हम कहलियै ने, जते भी छथि आओर तमाम पदाधिकारी, जे हिन्दीमे दियौ, ओहिसँ हमरा विरोध नहि। हिन्दी राजभाषा छै भारतके, लेकिन चूँकि हमसब एकटा क्षेत्रीय स्तर पर काज कऽ रहल छियै, मिथिला मैथिली डोमेनमे काज कऽ रहल छियै, तऽ हमर सबके हरेक प्रेस विज्ञप्ति एटलीस्ट बाइलिंगुअल होबक चाही। एटलीस्ट मैथिलीमे तऽ हेबाक। हँ, मैथिलीमे तऽ हेबाके छै। मैथिलीके अलावा अहाँ हिन्दीमे दियौ तऽ हमरा ओहिसँ कोनो आपत्ति नहि अइ। तऽ मैथिली हिन्दी दुनूमे होइ, अगर एक भाषामे होइ तऽ सिर्फ मैथिलीमे होइ। मिथिला राज्य पर पुनः अबै छी। मिथिला राज्यके मांग किएक? किया मिथिला चाही? मिथिला राज्यके मांग एहि दुआरे कि हम कनि इतिहासमे जाय चाहब। उड़ीसा राज्यके मांग ताहि हेतु मिथिला राज्यके मांग, हरियाणा राज्यके मांग आज़ादीके बाद ताहि हेतु मिथिला राज्यके। मने ओकरा भेलै तऽ हमरो हुए? से नहि, ई तऽ सुपरफिशियल गप भेलै जे ओकरा भेलै तऽ हमरो हुए। हम कहलहुँ, जाहि आधार पर ओकरा भेलै ताहि आधार पर। कोन आधार रहै ओ? आधार छलै भाषाई आधार, ओकर सांस्कृतिक आधार। आब जेना 1912सँ पहिले तऽ बिहार नामक कोनो राज्य नहि छलै। नहि छलै। 1912मे या ओहिसँ पहिले कलकत्तामे किछु आन्दोलनकारी सब आवाज लगेलकै बिहार, बिहार, बिहार कऽ कऽ। ओहो 10, 20, 30 साल चललै। तऽ ओहि आधार पर अब चूँकि बंगालके रेवेन्यू कलेक्शनमे सेहो दिक्कत होइ छलैए, टेरिटरी नम्हर छलैए, तऽ एकटा रेवेन्यू कलेक्शनके लेल ब्रिटिश इंडियावला 1912मे बिहार नामक एकटा क्षेत्रके परिकल्पना केलकै जे एकटा ई न्यू रेवेन्यू कलेक्शन सेंटर हेतै, एरिया हेतै। ठीक छै, ओहिमे ओहि समयमे जे अखनके उड़ीसा राज्य सेहो छलैए। ओहिके बाद फेर ओकरा रेवेन्यू कलेक्शनमे प्रॉब्लम एलै, चूँकि उड़ीसावला सब ओकरा दूर पड़ै छलैए। ठीक, आ जहन बिहार बनलै तऽ ओकर केन्द्र हमरा जते आइडिया अइ, जते हम स्टडी केने छी, शायद कटक होइ छलैए, पटना नहि रहै भेल। आओर ओहि समयमे जे सम्प्रति जे दरभंगा महाराज छलखिन हेँ, से झण्डा गाड़ि कऽ कि हमरा सबके कटक दूर हैत, तैयो पटना नजदीक अइ, तऽ पटनाके केन्द्र बनायल गेलै रेवेन्यू सेंटरके। दरभंगा महाराज के द्वारे? दरभंगा महाराज खुट्टा गाड़ि कऽ बनबेने छलखिन। पटना के? पटना। माने हमसब स्वयं अपन सेंटर बदलि लेलहुँ। बदललहुँ। तऽ पटना बनायल गेल छलै, तऽ ओ हुनका कटकसँ लाबऽके छलै पटना, तैयो ओ सब नहि मानलकै। ओकर सबके आन्दोलन चलिते रहलै उड़ीसा, तऽ 1936मे उड़ीसा अलग भेलै। तते ज्यादा प्रेशर बनलै तऽ हमर कल्चर अलग है, हमर भाषा अलग है, हमरा अलग कर, हमर रेवेन्यू सेंटर अलग कर। फेर जहन आज़ादी भेटैत कालमे 1946, 47, ओहि समयमे स्टेट रिफॉर्मेशन कमिटी बनल छलै, तऽ ओहिमे पाँच सातटा नया राज्यके चर्चा भेल रहै, तऽ ओहिमे मिथिला राज्यके नाम सेहो छलै। 1936मे? 36मे, जे हमरा हम ईयर आगा पीछा भऽ सकैए। तऽ ओहिमे जतेक स्टेटके नाम छलै, सबटा तऽ बनबे केलै मोटा तौर पर, अदर देन मिथिला। आओर ओहिके अलावो बहुत सारा स्टेट बनलैए भारतमे, जकर ओहि स्टेट रिफॉर्मेशन कमिटीमे नाम नहि छलै। माने मिथिलावादी पार्टीके जे मिथिला राज्य चाही, हमरो चाही, लेकिन हम एखन पार्टी पर गप करै छी, जे मिथिलावादी पार्टीके जे मिथिला राज्य चाही, तकर मूलमे छै ओकर सांस्कृतिक, जे हमर भाषा सांस्कृतिक अलग अइ। भाषाई आधार, आओर हमसब इंटरनेशनल बॉर्डर शेयर करै छियै। हमरा लगैए जे एकमात्र एहन क्षेत्र छै मिथिला जे दूटा देशमे पायल जाइ छै। दूटा देशमे पायल जाइ छै। तऽ ई सारा बहुत सारा आधार छै। सांस्कृतिक विरासत के अक्षुण्ण राखऽके लेल एक भी प्रयास नहि कयल गेलै पिछला 75 सालमे। हम तऽ बस एकटा क्वेश्चन पूछै छियै, जे भी सत्ताधारी दल छथिन हम सबसँ पूछै छियै, जे 47मे छलखिन सेहो आ जे आइ छथिन सेहो आ जे बीचमे रहलखिन सेहो, जे जे स्थितिमे हमर सबके क्षेत्र 47मे छलै ओहूसँ नीचा किया भऽ गेलियै? अकेला मिथिला एहन क्षेत्र छै जे 47के मानक अहाँ तय करबै जते डेवलप्ड छलै तहूसँ बहुत पीछा गेलैए। अकेला सम्पूर्ण भारतमे मिथिला एहन क्षेत्र छै, नहि तऽ कोनो एहन क्षेत्र भारतवर्षमे नहि छै जे 47सँ आगाँ नहि गेल हेतै। दर्शक लोकनि, एखन शरद झा कहै छलाह जे मिथिला राज्यके प्रासंगिकता एहि सन्दर्भमे जे सांस्कृतिक, हमर भाषा अलग अइ, हमर संस्कृति अलग अइ, मुदा हम कहै छी ई हमर विचार मानल जाय, मिथिलामे एम्स नहि किएक, मिथिलामे कोनो नीक इंजीनियरिंग कॉलेज नहि किएक, मिथिलामे कोनो मेडिकल कॉलेज नहि किएक, मिथिलाके उद्योग चौपट किएक, मिथिलामे कोनो चीनी मिल नहि किएक, मिथिलामे कोनो कपड़ा मिल नहि किएक, मिथिला मिलमे कोनो अशोक पेपर मिल जे होइ छलै से पेपर मिल नहि किएक, मिथिलामे कोनो भी एहन चीज जाहिसँ मिथिलाके रेवेन्यू जनरेट होइ, ई हम नहि कहि रहल छी, तिरहुत स्टेट जहिया रहै तहियाके बात कहि रहल छी। तिरहुत सबसँ बेसी राजस्व वसूल करैवला ओहि टाइमके क्षेत्र रहै, तेहन क्षेत्र जे सबसँ बेसी, तकर जे तत्कालीन सबसँ पैघ जमींदार जिनका अहाँ सब दरभंगा महाराज कहै छियनि, से एहि देशके सबसँ बेसी रेवेन्यू जनरेट करैवला जमींदार रहथि, तिनकर क्षेत्रके स्थिति ई अइ जे आइ ओतऽसँ कोनो राजस्वके वसूली नहि होइए, सिर्फ राजनीतिक स्वार्थ लेल लेल जाइए। हमरा मिथिला राज्य एहि दुआरे चाही। आओर कियाक राज्य चाही से अपनेहो लोकनि लिखू, एहि वीडियोके नीचाँमे कमेंट करू जे अहाँके मिथिला राज्य कियाक चाही, अहाँके मिथिला राज्यके परिकल्पना केहन अइ, अहाँ केहन चाहै छी अपन क्षेत्र बनाय, अहाँके अपना क्षेत्रसँ की उम्मीद अइ, एहिमे अहाँ की सहयोग कऽ सकै छी। पुनः शरद जी लग घुरै छी। शरद जी, मिथिलामे जखन एतेक सेनानी छै जाहिमे सब उम्रके छै, ई तऽ अद्भुत बात छै। एखन धरि सबटा जे प्लानिंग होइ छलै, जे बातचीत होइ छलै मिथिला राज्यके, ओ सबटा एकटा बन्द घरमे, एकटा वातानुकूलित घरमे भऽ जाइ छलै, एकटा कागज कलमपर भऽ जाइ छलै, एकटा ज्ञापन देलासँ भऽ जाइ छलै। मुदा एखन ई लाखोके संख्यामे ई बच्चा सब, ई सेनानी सब रोड पर छै, सब जाति, सब धर्म, सब वर्ग, सब एज ग्रुपके लोक सब रोड पर छै। एकर जे ई जुनून छै जाहिके लेल ई सब मिथिला राज्यके लेल काज कऽ रहल छै, मिथिलाके लेल काज कऽ रहल छै, तकरा सबके अहाँ की कहऽ चाहबै? हम एकरा जवाब देबऽसँ पहिले कनि अहाँके बातके कंटिन्यू कऽ रहल छी जे at the time of independence sugar bowl कहल जाइ छलैए मिथिला क्षेत्रके। आओर जे इंग्लैंडके महारानी छलखिन हेँ तिनका मिथिलेमे बनल चीनी सबसँ पसन्द अबै छलनि हेँ, ताहि दुआरे एतऽसँ एक्सपोर्ट होइ छलैए। आओर आइ हमसब पलायन कऽ कऽ दोसर दोसर राज्य या दोसर दोसर देशमे जाकऽ नौकरी तकै छी। ओहि समयमे हमरा जनतब, हमरा जते जानकारी अइ, अंग्रेज सब जे इंजीनियर छलैए से हमरा सबके चीनी मिलमे काज करै छलैए। जी, चीनिए मिल नहि, आनो ठाम दरभंगा महाराज के मैनेजर डैनबी अंग्रेज रहनि। तऽ ओ सारा तथ्य छै। आओर हम वएह जे अपन स्टेटमेंटमे कहने छलहुँ हेँ जे 1947मे हमसब जे छलियै तेहनो नहि छियै, एहिमे सारा तत्व समा जाइ छै। जते चीज 47मे छलै ओ सबटा चीज बन्द भऽ गेलै। नव तऽ एकोटा ईंटो नहि गड़ेलै मिथिला क्षेत्रमे, एकटा नहि कल, नहि एकटा कारखाना। आओर हमरा जनैत मोर देन 40 कल कारखाना छलैए नॉर्थ बिहार मिथिला क्षेत्रमे, सूत मिल, जूट मिल, चीनी मिल वगैरह, कागज मिल सब मिला कऽ मोर देन 40। तिरहुत एविएशन छलैए, भारतमे 4-5 टा अगर एविएशन कंपनी सबमे छलैए तिरहुत एविएशन, जकरा अपन 2टा एयरपोर्ट, दरभंगा और पूर्णिया। 1962 तक दुनू एयरपोर्ट फंक्शनल, जब तक दरभंगा महाराज कामेश्वर सिंह जी जीबै छलथि हेँ, ओ मरला ताहिके बाद बन्द भेलैए। तऽ ओ सारा जे हमर सबके अतीत छै ओ अतीत केना घुरतै, उएह घुराबैके लेल ई जते भी सेनानी अपने देख रहल छियै, चूँकि सबके आब पता चललैए, खास कऽ सोशल मीडिया अयलासँ जानकारी बढ़लैए। पहिले जानकारी जे किताबमे छलै, सोशल मीडिया नहि रहै तऽ ओते जानकारियो नहि फैलै सब लग जा सकैत रहै। आब सबठाम जानकारी गेलै, सबके पता चलि गेलै तिरहुत एविएशन लिमिटेड छलै, तिरहुत इंडस्ट्रीज लिमिटेड छलै, ठीक छै। आओर पहिले बीचमे बहुत सारा आदमी कहै छलै जे हम तिरहुतके छी, आब इहो सब टूटलैए। चूँकि जहने कहै छै मिथिला अलग छै तिरहुत अलग, तऽ लोक फेसबुक पर लिख दै छै जे अहाँ मूर्ख छी। जहिना भारत हिन्दुस्तान एके छै तहिना मिथिला आओर तिरहुत एके छै, तऽ आब लोक लिख दै छै फेसबुक पर। तऽ एहि सब चीजसँ वातावरण बनलैए, लोकमे जनजागरण आओर जागरूकता फैललैए। जहन जागरूकता फैललैए तऽ इहो मिथ आब टूटि रहल छै जे ई कोनो एक जातिके आन्दोलन नहि छै, सबटा जाति आबि रहल छै। फेसबुक पर लोक देखै छै, फोटो देखै छै, जाके पता क्रॉस चेक कऽ सकै छै जे सहीमे फलाना जाति छै कि नहि। तऽ ई सबटा चीज जनजागरणके तौर पर आगाँ बढ़ि कऽ आबि रहल छै। इएह बातके द्योतक छै जे आब ई आन्दोलन निचला स्तर पर जा रहल छै। एखन एकटा आओर चीज देख रहल छी, एखन आनो आन ठामक लोकसब पुनः मिथिला दिस आबि रहल छथि। जी, एकर की कारण लगैए? एकर कारण छै जे लोक देखियौ, जेना हम अहाँ एनालाइज करै छियै तेना बहुत आओर लोक एनालाइज करैत हेथिन। एनालिसिस तऽ करऽमे हरेक आदमीके हक छै, करहोके चाही। तऽ हरेक आदमीके एनालिसिसमे कतहु ने कतहु ई फ्यूचरिस्टिक चीज लागि रहल हेतनि जे हेयर is the future. तऽ ओ फ्यूचरके देख कऽ सेहो बहुत आदमी, हमरा जानकार बहुत सारा लोक वापस मिथिलामे गेलथि हेँ, ओ अपन ऑफिस बना रहल छथि, छोट छोट उद्योग लगा रहल छथि। इंजीनियरिंगके डिग्री कऽ कऽ हमरा, हमर नानी गाँव अछि चौटा, टेक्टारके बगलमे छै, ओतऽ एकटा इंजीनियरिंग कयल लड़का जे कोनो नीक कम्पनीमे काज करै छलथि हेँ, ओ जाकऽ ओतऽ काँटीके फैक्ट्री लगेलथि हेँ। तऽ ओतऽ एकटा स्वागत योग्य एकटा गाँवमे जाकऽ एकटा काँटी या छोट नट बोल्टके फैक्ट्री, हुनका 50-60 लाख, हम पुछलियनि ई पूरा प्रोजेक्टके बारेमे, तऽ ओ कहलथि 50-60 लाख रुपैआ हमरा एहिमे टोटल इन्वेस्ट भेला, लोनो लेलहुँ हेँ। हम कहलियनि इनकम कते होइए मतलब? तऽ कहलथि जे हरेक महीनामे खराबोसँ खराब स्थितिमे हमरा 1.5 से 2 लाख रुपैआ इनकम भऽ जाइए आओर कमसँ कम 7-8-10 आदमीके हम रोजगार देने छियै। तऽ एहि सब टाइपके हम एकटा छोट एग्जाम्पल देलहुँ जे हमरा सामनेमे आयल है। एहन अनेको एग्जाम्पल छै जे आब गाम घरमे भऽ रहल छै। तऽ ई नीक शुरुआत छै। तऽ एहि दुआरे हमसब कहै छियै जे ई समय आब आबि गेलैए, आब we are on the verge to hit the final pillar. दर्शक लोकनि, एखन शरद जी कहै छलाह जे हमसब आब एखन ओहि स्थितिमे छियै जे आब हमसब अपन टारगेट हिट कऽ सकै छी, फ्यूचर छी हमसब, फ्यूचरिस्टिक अप्रोचमे छी हमसब। बात तऽ ठीके कहै छलाह, मिथिलाके भविष्य हमरा अहाँमे छै। हम अहाँ घुरिकऽ अपना मिथिला दिस तकबै तऽ मिथिलो हमरा दिस ताकत। परस्पर जे मिथिला आ हमर नजर मिलतै, हम दुनू एक दोसराके आँखिमे देखबै, इएह आँखि उठेतै आन्दोलनके। हमरा अहाँके आँखिक सपोर्ट चाही, हमरा अहाँके आँखिक पानिक सपोर्ट चाही। अहाँ आबी, हम आबी, मिलकऽ अपन संस्कृतिके बचाबी। ई सब गप शरद जी एखन कहै छलाह। अहाँ लोकनिके वीडियो केहन लागल, शरद जीके गपशप केहन लागल, एहि वीडियोमे अपने अपन कमेंट लिखब। शरद जीके गपशपके मादे आनो आन जे कोनो गेस्ट अपने चाहै छी एहि मुद्दा पर वा गेस्ट वा कोनो आन बात पर अपने डिस्कशन चाहै छी, से हमरा लिख कऽ जनतब कराबी। एहि वीडियोके लाइक कऽ देबै, एहि चैनलके सब्सक्राइब कऽ देबै, से हमरा भरोस होइए। एहि वीडियोके अपने देखलियै ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। अपन ध्यान राखी, अहाँ छी तऽ हम छी। नमस्कार।